छथि हुनका सबके सुनेलहुँ, सङ्गे सङ्ग किछु आओर कलाकार छथि जे मिथिला मैथिलके लेल जे छै से बहुत आगाँ प्रयास कऽ रहल छथि। आउ एहि सन्दर्भमे बात करी जे हमरा सबके बीच जे छै बबलू जी छथि। आउ बबलू जीसँ बात करी जे सङ्गीत, जे मैथिली सङ्गीत छै ताहिमे जे छै से की हिनकर अथी छनि, प्रयास छनि। जी बबलू जी, अपनेके बहुत स्वागत छै। एक बेर जे छै से ई बतबियौ जे जेनाकि अहाँ जे छै से कतेक दिनसँ जे छै से मिथिला मैथिलके ई मैथिली गाना सब जे छै से गबै छी? सङ्गीत जे छै सबसँ पहिने ई हमर विशारदमे भेटल अछि। हमर दादाजी सेहो गाबै छथिन आओर हमर पिताजी एट प्रेजेंट प्रोफेसर छथि कॉलेजमे। अच्छा, सङ्गीत? हँ, बेगूसराय सङ्गीत प्रोफेसर। अच्छा। एट प्रेजेंट। आओर हमहूँ 20 साल रहलहुँ हन टीचर दिल्लीमे। म्यूजिक टीचर रहलहुँ। एखन फिलहाल अपन स्टूडियो खोलने छौँ, सङ्गीतेके काज, मतलब जीविका इएह छै। जीविका सङ्गीत। मतलब एकरा पूरा कम्प्लीटली? कम्प्लीटली हम यही। अच्छा अच्छा, तऽ नया जे बच्चा सब जे अबै छथिन तऽ हुनका सब लए प्रयासमे जेनाकि बिल्कुल। कतेक एहन एहन कतेक बच्चा सब आबै छथिन जे बच्चाके बेचाराके जे छै से अपना बिहारेमे नहि, बहुत एहन छै, मगर मतलब पूरा देशमे बात कयल जाय तऽ बहुत एहन प्रतिभा छै जे प्रतिभा जे छै से अहाँके छुपल रहि जाइ छै, जे किनको अर्थके अभाव रहै छै तऽ किनको सामर्थ्यके अभाव रहै छै, तऽ ओ अर्थ आओर सामर्थ्य जे छै से पूरा नहि भऽ पाबै छै। तऽ ओहिमे जे छै से एहि तरहक बच्चा सबके जे छै से केना सपोर्ट? बिल्कुल, हम दुनूके जे छै से समावेश कए कऽ चललहुँ। जिनका पास पैसा छनि हुनको हेल्प करै छी, लेकिन कम कन्सेशन कऽ कऽ, आ जिनका पास नहि छनि हुनको हेल्प करै छियनि। अच्छा अच्छा हँ, बहुत सिंगर छथि, नाम नहि लेब, तऽ हम कोशिश करै छी कि हमरा जे हेल्प हुए। सङ्गीतमे हम एम ए केने छी, तऽ हमरा जे जतेक हेल्प हुए छोट कलाकारके, नव कलाकारके, पुरान कलाकारके, अगर केओ कहै छथि कि भाइ हमरा एना हेल्प करू, कोशिश जरूर करै छी। ई हमर कोशिश रहैए हरदम। आओर एखन हमर 4-5 टा गाना आयल छै मैथिलीमे। कोनो एगो गानाके दू लाइन? एकटा मिथिला वर्णन हमर खुद अपन कम्पोजिशन अछि। मिथिलासँ हमर पहचान, मिथिलाके कोना कऽ बिसरबै, रे अमर अमर रे अम प म पनी प म रे। मिथिलासँ हमर पहचान, मिथिलाके कोना कऽ बिसरबै, मिथिलासँ हमर पहचान, मिथिलाके कोना कऽ बिसरबै, कोना कऽ बिसरबै, कोना कऽ बिसरबै, कोना कऽ बिसरबै, मिथिलासँ, मिथिलासँ हमर पहचान, मिथिलाके कोना कऽ बिसरबै, मिथिलासँ हमर पहचान, मिथिलाके कोना कऽ बिसरबै। हमर बहुत बढ़िआँ। देखियौ जे सबसँ बड़का चीज छै जे मिथिलाञ्चलके अगर जे छै से विशेषता अगर बताउ, आओर मिथिलाञ्चलके जे क्षेत्रफल छै ताहिके हिसाबसँ मिथिला जे छै दरभंगा, मधुबनी, जनकपुर इम्हर होइत जे छै से मिथिला जतेक दूर आगाँ जेबै, समस्तीपुरसँ आगाँ बढ़ैत जेबै तऽ लैंग्वेजके फर्क भऽ जाइ छै। बेगूसरायसँ आबैत आओर ओहिके बाद जे छै से मिथिलाके ई मैथिलीके शब्दके जे छै से उपयोगिता देखेलखिन, एहिके लेल बहुत बहुत हिनका जे छै से धन्यवाद दै छियनि आ बहुत बहुत। हम बेगूसरायके छी। जी। लेकिन मिथिलाञ्चल हमर जे छै से अपन नानी छथिन। ओहो मैथिल मिथिलाञ्चलेमे पड़ै छै। हँ। लेकिन जे छै बेगूसराय मिथिलाञ्चलमे पड़ै छै। जी। लेकिन हम मैथिली एहि लए कऽ बाजै छी कि हमर नानी, मम्मी जे छै से नानी गाँव नाहर भगवतीपुर। अच्छा, नाहर भगवती। भगवतीपुर। ताहि दुआरे। ताहि लए कऽ मैथिली कनि। हँ, नहि, ई बहुत विशेषता वाला बात भेलै आओर एहन एहन जे कलाकार छथि हुनका वाक्यमे जे छै से बहुत बढ़िआँ सुनैमे लागै छै जे अहाँ मिथिलाके जे छै से मतलब कि कनि, हँ, मैथिल मिथिलेमे छियै, लेकिन जतऽ मैथिली भाषाके एगो अलग जे छै से रूप दऽ देलकै, जकरा मिथिलाके अङ्ग कहल जेतै, मिथिलाङ्ग जकरा कहल जेतै, लेकिन ओहिके बावजूदो जे छै से मैथिलीके शुद्धताके साथ जे छै से कतहु अपना दर्शा रहल छथिन। तऽ बहुत बहुत हिनका शुभकामना जे छै से आगे देल जाय जे आगाँ जे ई एनाहिते प्रोग्रेस करैत रहथि। आउ आगाँ बात करबै छी प्रवीण कुमार यादव जीसँ। कहब जे हिनकर नाम तऽ सब आदमी जे छै से सरियो हम खुद कहलहुँ आ हिनकर नाम जे छै से खुदे अहाँ कहि देलियै। तऽ नहि देखियौ, एहन बात छै जे हिनकर नामके विशेषता ई छै जे हम एखनो कहलियै जे प्रकाश, दीपक आ प्रवीण, ई सब एहन नाम होइ छै जे हिनकर सबके नाम यादो कऽ लिअ आ कतहु दर्शेबो करबै तऽ अहाँके अन्हारोमे जे छै से कॉपी पर मे जे लिख देबै प्रकाश, तऽ मोनमे आबि जायत जे प्रकाश हेबे टा करतै कतहु। दीपक मोनमे हैत जे कतहुसँ उजाला एबे टा करतै। आ तेनाहिते प्रवीण अपना आपमे। तऽ आउ बात करी प्रवीणसँ जे की करै छथि आओर मैथिली जे सिंगिंग करै छथि ताहिमे की जे छै से हिनकर अथी छनि। सबसँ पहिने तऽ हम एक्टिव समाज देखयवला जते श्रोता छनि सबके हम प्रणाम करै छियनि आओर एक्टिव समाजके बहुत बहुत बधाई दै छियनि आओर शुभकामना जे बहुत तरक्की करथि। हमर नाम प्रवीण कुमार यादव यऽ आओर हम दरभंगा जिलामे केवटी प्रखंड दरिमा गाँवसँ छी। हम म्यूजिकमे एम ए कऽ चुकल छी अपन ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीसँ। 2008सँ म्यूजिकसँ जुड़ल छी आओर प्रयाग संगीत समितिसँ हम बी ए केने रही, तकर बाद हम एम ए केलहुँ। हम अकाउंट ऑनर्स सेहो केने छी, बी कॉम। 2011-14 हमर सेशन रहल यऽ ग्रेजुएशनके आओर 2014 से 16 हमर पी जी के सेशन रहल यऽ म्यूजिकमे। दरभंगा ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय म्यूजिक एंड ड्रामाटिक्स डिपार्टमेंटसँ। आओर हम अखन पिछला 1.5 सालसँ दिल्ली एलहुँ हँ, दिल्लीमे छी। जखन हम गाँवमे रही तऽ अखिलेश कुमार झा छथिन दरिमाके, तिनका अंडरमे रहिकऽ हम हुनके निर्देशनमे प्रभाकर केलहुँ, जे बी ए के लेवलके बराबर कोर्स होइ छै प्रयाग संगीत समितिसँ 6 सालके कोर्स होइ छै। तकर बाद जखन हम पी जी करैत रही तऽ पंडित हरिद्वार प्रसाद खंडेलवाल जी छथिन दरभंगासँ, तिनका अंडरमे सिखलहुँ आ हुनके आज्ञा अनुसार हम अखन दिल्लीमे छी आओर दिल्ली घरानामे उस्ताद प्रिंस अफसान उस्ताद तनवीर अहमद खान साहबके अंदरमे सीख रहल छी, म्यूजिक सीख रहल छी। अखन मयूर बिहार फेज 1 मे रहि रहल छी आओर सिंगिंगमे स्ट्रगल कऽ रहल छी। अहाँके जे छै से कोनो एहन नया अपन जे बुझायत जे नहि हमरा जे छै से ई बहुत फेमस हमर गीत यऽ, तऽ हम एक बेर चाहब जे 2 लाइन। हमर जे सबसँ पहिल गीत आयल रहै भक्त तोहर छौ दीवाना, बहुत लाइट मैयाके गीत छै, मॉडर्न गीत छै कि चढ़े छौ चुनरी लाल लाल, भक्त तोहर मांगे छौ कमाल, जानै छै सारा जमाना, भक्त तोहर छौ दीवाना मांगे, भक्त तोहर छौ दीवाना मांगे, भक्त तोहर छौ दीवाना मांगे, भक्त तोहर छौ दीवाना। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। आओर डिवोशनलमे जे छै से एहिके बाद जेना आइके डेटमे आइके जे कहल जाय जे किछु एगो नया रिक्वायरमेंट छै, चाहे ओ मैथिल छथिन चाहे ओ अदर देन मैथिल छथिन, तऽ हुनकर जे रिक्वायरमेंट किछु छै, तऽ आजुका रिक्वायरमेंटके बेस पर मे जे छै सेहो कोनो तैयारी छै? अजुका मतलब विद्यापति समाज? नहि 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 नहि, मतलब आइके जे दौर छै, जाहि दौरमे जे छै से हमरा सबके याद यऽ जे हमसब जे छै से जन्मदिन जे मनबै छलहुँ तऽ मन्दिरमे जाकऽ पहिले जे छै से पूजा करै छलहुँ जी। ओहिके बाद जे छै से माँ बाबूजी जे छै से बड्ड खुश होइ छलखिन तऽ सत्यनारायण भगवानके कथा जे छै से राखि दै छलखिन, ओहोसँ खुश होइ छलखिन तऽ जे छै से हलुआ घरमे बनि जाइ छलैए। लेकिन आइ जे छै से अजुका बच्चा सबके जे छै से एहन परिवर्तन भऽ गेलै जे घरमे केक कटबे टा करतै आओर ओहिके साथे साथे जे छै से चाहे जे हेतै सपना चौधरीके गाना पर जे छै डांस हेबे टा करतै। तऽ अगर मिथिला मैथिलके अगर बढ़ावा देबाके छै तऽ सपना चौधरीके ओ गानाके जे छै से केना दबाकऽ आ मिथिलाके गानाके केना उगाकऽ आ मिथिलेके गाना पर किया नहि जे डांस करै बच्चा सब, तऽ एहिके लेल जे छै से की अहाँ सबके अथी अइ? पर्सनल हम अपन थिंकिंग अगर पूछि रहल छी, अहाँ से बात करै छी तऽ अहीँके थिंकिंग हेबाक चाही। पर्सनल हमर जे थिंकिंग यऽ एहि क्षेत्रमे, तऽ एहि चीजके लेल बहुत वक्त लगतै आओर नजरिया बदलतै एक दिन, लेकिन कहीं ने कहीं कलयुग सेहो प्रभावित कऽ रहल छै समयके, कलयुग चलि रहल छै आ सोच बहुत डेवलप छै। हमसब गाँवमे घरमे संकुचित रहि गेलियै, जाहि वजहसँ एतबे तक सिमटि कऽ रहि गेलियै। जखने बच्चा इंडियासँ अमेरिकाके तरफ रुख करतै तऽ एहि तरहक सोच एबे करतै, हम वेस्टर्न अपनेबे करबै। जखने हम बाहर निकलबै तऽ नहि जाहिर नहि सी बात नहि नहि नहि, तऽ ई कनि चलि गेल दोसर तरीकासँ। जी। जे छै से मतलब एहिमे जेनाकि मानि कऽ चलू इंडियासँ ओ तऽ अलग चीज भऽ गेलै। बहुत एहन जे छै सपना चौधरीके गाना पर डांस केनहार जे छै से ओ अहाँके दिल्लियो नहि एलखिन या बिहारेमे छथिन, लेकिन तैयो सपना चौधरीके गाना पर डांस कऽ रहल छथिन। तऽ हमरा कहैके मतलब ई जे सपना चौधरीके गानाके बदलामे मैथिलीमे कोनो एहन गीत छै जाहिपर जे छै से बच्चा डांस कऽ सकथिन या बच्चाके पिताजी डांस कऽ एहन सकथिन? एहन बहुत तरहके गीत छै। ओ डिपेंड करै छै कि अहाँके घरमे जखने दोसर गीत बजैया तऽ बच्चा सुनि की रहल छै, मैथिली गीत सुनि रहल यऽ कि सपना चौधरीके गीत सुनै छै। तऽ ओहिमे सँ कोनो अगर एगो हास्य या कोनो एगो अहाँ कनि दू लाइन गुनगुनेबै। हास्य गीत अगर कहि रहल छी तऽ एकटा छै कौआ सनक बोली, कि कौआ सनक बोली भोरे प्रात नहि कही, कौआ सनक बोली भोरे प्रात नहि कही, हे गे माँ गे हमर कनिया के बात नहि कही, हे गे माँ गे हमर कनिया के बात नहि कही। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। आओर एहने प्रयास हेबाक चाही, आओर एहनाइते जखन प्रयास हेतै हर चीज परमे, जेनाकि एखन हम बहुत इंटरव्यू सब लेलहुँ हेँ तऽ ओहिमे चर्चो केलहुँ हेँ जे कोनो मल्टीनेशनल कम्पनीमे जेबै तऽ मल्टीनेशनल कम्पनीके सबसँ पहिलका पहिलका ओतऽ देखैके लेल भेटै छै जे पैदान जे राखल रहै छै जाहिसँ कि जूता साफ होइ छै, ओहि पैदान पर सेहो जे छै से मल्टीनेशनल कम्पनीके नाम रहै छै। नाम रहै छै। आओर डायरेक्टर साहबके पॉकेटमे जे पेन रहै छै ओहो परमे ओ कम्पनीके नाम रहै छै। तऽ एहि तरहक प्रमोशन जखन हेतै तखने मिथिला मैथिलके जे छै से उत्थान हेतै आ मिथिला मैथिलके जे छै से बढ़ावा भेटतै। एकरा बहुत लोक चाहे मानबो नहि करथिन, लेकिन हमरा सबके ई माननाइ छै जे एहि तरहक प्रमोशन हेबाक चाही। आओर बहुत बढ़िआँ जे छै से प्रयास हिनका सबके बच्चा सबके जारी छनि। आउ एहि सन्दर्भमे बात करी नेक्स्ट जे कलाकार छथि हुनकासँ। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। आओर अहूँ छै।